जी, भैरव लाल दास जी, मडाल जी, हमर चेतना बंधु लोकनि आ जकरा देखै लए अहाँ सब आयल छी, जे सब प्रस्तुत कऽ रहल छथि पूजा जी, हुनकर टीम और गोटे। हम बेसी बात नहि कहब, 2 मिनटसँ शायद बेसी नहि कहब, भऽ सकैए एक आध सेकेंड बेसी भऽ जाय। जते झिझिया पर जखन जते चर्चा भेल, झिझियाक प्रासंगिकता हमरा लोकनि जे समृद्ध हमर विरासत संस्कृति, लेकिन एकटा बात तऽ एहन कि झिझिया एते जकर समृद्ध है तऽ हमहूँ सब जहन झिझियाके नाच देखैत रही, पछिला साल एहिठाम आयोजन भेल रहै आ ताहिमे हमर चेतना समितिके पूर्व अध्यक्ष छथि विवेकानंद झा जी, ओहिमे कि चर्चा भेल रहै कि झिझियाके कोना हमसब बाहर लऽ जाय, राजनगर मधुबनी एहि क्षेत्रमे कयल जाय। पता नहि जे अमित जी छथि तिनको तरफसँ परसुएशन नहि भेलै आ चेतनो समिति ओहिमे आगू नहि बढ़ल। हम कहलियनि भैरव जीके उतरे तहन तऽ एकटा टास्क देने जाइ छी कि चेतना समितिके झिझियाके एते समृद्ध विरासत ओकर जते प्रचार प्रसार हो, हमसब आबि कऽ नहि तऽ देख लै छी, एखन कहलनि गजेंद्र जी, लेकिन झिझियाके महत्व जे एहि हॉलमे बैसल छथि, एखन कहलनि सागर जी कि जे झिझिया नृत्य हुनको नहि बुझल छै, हमरो सबके नहि बुझल। तऽ आवश्यकता एहि बातके छै कि झिझियाके स्वरूप, झिझियाके जे ओकर महत्ता, झिझियाके विषयमे हमसब पहिने परिचित होइ तखने ने ओकरा आगू बढ़ेबै। जेना लोग अपन शॉर्ट एनालिसिस करे कि हमर स्ट्रेंथ की है, वीकनेस की है, हमर एते जे समृद्ध है ओकरा बढ़ेबाक प्रयास होना चाही। और एकटा बात भेलै निश्चित रूपसँ जे गाम घरमे हमरा एहिठाम डीजे चलल, जागरण में चलल, गाम घरमे एहन आयोजन हुए, तकरा लेल आवश्यकता छै अभी तो जे कहबनि। और चेतना दिससँ हमहूँ प्रयास जरूर करब, एकटा टास्क भेट गेल है कि जे सांस्कृतिक टीम में विभिन्न छै तकरा एहिठाम बैसा कऽ हमसब एहि विषय पर चर्चा की। हमर चेतना समिति के काफी से हमर सहयोगी सब छथि, ओहो लोकनि लोक एहि बात के से हमर समर्थन करता। तें चेतना समिति के टास्क एकटा छै कि जे बिहारक जे सांस्कृतिक टीम छै, जहन झिझिया करबै आ लोक देखतै तहन ने। गाँवमे जहाँ के आयोजन है तो कहलखिन अपना बर्थडे पार्टी को तो ठाम ठाम झिझिया के आयोजन हुए, लोग ओहिसँ परिचित भऽ सकै, ताहिमे हमरा सबके सबके प्रयास करना चाही। चेतना समिति सेहो जे हमरा सबके रहै, किछु कारणसँ हमसब नहि कऽ सकब, एहि दिशामे हमहूँ सब एकटा निश्चित रूपसँ एकटा आयोजन बनायब। आब हम बेसी अहाँ कालके समय नहि, जल्दीसँ ई कार्यक्रम हुए। पुनः आयोजकके बहुत बहुत धन्यवाद आ सब गोटेके शुभकामना।